छै अङ्गनामे ककरो था पेड़ामे आबैत रहियै ओतऽ मास्टर भेटलै कहै छै विद्यार्थीके नहि पठबै छै इसकुल आ शनि दिन जाइ छै इसकुल सुनै छियै ने सप्तरी वाली कोइ घरमे छै कोना छै हरदम रहै छै घरेमे घोसियाल जाउ ने कथी कहै छियै दूध औटै छलियै ए दूध औटै छलियै फाटि जेतै ने गर्मी ओ अपन ओ छौड़ी फूल सभी कतऽ गेलियै कतऽ जेतै आँ घरमे ओकरा कखनो मन लागै छै से अरे सनका के तऽ राखने छियै अहाँ से हम हम जे केना- किछु ओकरा कहै छियै ओ हमरा कथी कहै छै हम केना के सनका के रखने छी ओकरा तऽ के सनका के राखने छै तऽ अहाँ उहे दिनमे सनकेलियै ने ओकरा जखनी ओकरा जे चाही से अहाँ लाबि कऽ दै छियै की आ करबै, मोबाइल सनक दिन दोसर के बेटी मोबाइल बात- बुकतै तऽ अहाँके बहिन मोबाइल बात से बुकत नहि छै से बात बात से नहि छै एक दूटा रहल तब ने कोनो बात दू तीन चारिटा पाँचटा रहै छै नहि तऽ तकरा कोनो एकटा बात। यऽ तऽ ठीके छै हम कथी लए किछु बाजबै अहीं के कहै छै कपार पर चढ़ा लू ने तऽ आब कते दिन से एकटा मोबाइल कीन दे मोबाइल कीन दे मोबाइल कीन दे तऽ मोबाइल कीन दे तऽ तऽ ओहे पढ़ाइयो मोबाइल- तऽ नेट से करै छै हँ ओ पढ़ाइ सेहो करै खातिर छै ने। कि अखनियो ओहि कतऽ जाकऽ बतियाइत होतै पढ़ाइ कथी करतै मतलब स्कूल नहि गेल छै कतऽ स्कूल गेल छै स्कूल जाइ छै कहाँ दुन कहै छै ए। जहिया से मोबाइल कीन देलियै और ओकरा पढ़ै लए मन नहि लागै छै खाली साथी और संग ककरा ककरा संग फिरार रहै छै तब जाके मास्टर भेटलै हमरा कहै छै यौ अहाँके विद्यार्थी चारि पाँच दिन से स्कूल नहि कतऽ आबैए जाइ छै हम कहै छी तऽ मुँह लागल उठैया कहियो हमरा भैया कुछो कहबे ने करै छै अहाँ कथी लए कहै छियै सब भौजीके जलन होइ छै रे से कहै छै जाउ तऽ बोला के लऽ तऽ हम कहै लए बजा के लऽ अपने जाउ गऽ हम नहि जाइ से छी गेल छै कोनो से ओही कथा यऽ बाड़ीमे अच्छा से हम देखै छी जाउ देखब गऽ जियैके लागि सोचऽ पड़तौ बैंक बैलेंस फलना चिलना हर चीजके मैनेज करऽ पड़तौ कमेनाइ आ खेनाइ असगर पेट तऽ कुतो पालै छै स्टैंडिए पे जेबही महीनामे 30,000 कमबै छी तऽ एहि चीजके बुझऽ पड़तै ने 30,000 भना ले 30,000 तोरा भेटलो ये लो कमाइ सबसँ कमेनाइ बड़का बात छियै लेकिन ओहूसँ बड़का बात छै जोगेनाइ तू महीनेमे 3 टा मोबाइल फोड़बही कतऽसँ भावन से हेतौ कतऽसँ पैसा रहतौ भविष्यके अगाड़ी लोग सोचै छै पाछू नहि तू कोन जमाना में ढुकि गेल छी राम खेलन पता नहीं छौ तू सब दिन एतबी प्रवचन दैत रही हमरा ये नहीं देखी जीना जरूरी है तो कुछ करनो जरूरी है अपना लिए सब जिये छै मोरे के डर नहीं लिए पड़ी छै एना सुन रुपया रहतो ना तो तोरा बगल में हमहूँ बैठल छियो हमरा बगल में तोहूँ छी बैठ हाय हेलो निक भए जा जब तोरा कंगाल भए जेबही कुछो नहीं रहतो ओ बुझली अखने भैया भाभी है ना बियाह शादी जहिया भए जेतै तहिया जोगेबै राखबै नहीं हेतो अखनिए से हुने बिरुआ के कहै छै ने चिलोपा आब कह तऽ 30,000 ऑफिस में हम कमबै छियै 30,000 तलब छै हमर तऽ हम अपन कपड़ा लत्ता नहि जोड़ियै नहीं तऽ ई गप कहू तऽ एते भैया भौजी भैया भौजी कहै छियै ने हँ अखनी 30,000 रुपया ये अहाँ कहै छियै हम कमबै छियै महीनाके भए जाइ छै कतऽसँ आबै छै कतऽसँ आबै छै अपन कॉलेज ठामे हम करै छियै आ तऽ विद्यार्थी सबके बच्चा सबके पढ़बै छियै तऽ हमर पॉकेट खर्चा निकलि गेलै ए, ट्यूशन पढ़बै छियै हँ कते मेहनत लगै छै कते टाइम पास होइ छै ओहिमे लेकिन ओहि पैसाके नहि जोगेबै तऽ काल्हि यहाँ चिन्हत कोइ बाबा तऽ अहाँ सब कैला मोबाइल की करैया यहाँ ई तीन टा मोबाइल हम मोबाइल में अपन चोरी कमेलियै ने तऽ 2 महीना के पैसा जोगा जोगा के राखलियै हम फुच्ची में तऽ 40,000 में ई मोबाइल हम किनलियै एकरा 40 दिना चलबा सकबै यहाँ आब छोड़ू ने नया नया मोबाइल आब नया मने यहाँ के जेहन ब्लड प्रेशर यऽ यहाँ भए भौजाइ पर फुलै छियै भए भौजाइ छै छै कुछ दिन अपनो पैर पर खड़ा हेबै शादी करबै विवाह करबै दूटा एकटा धिया पुता हेतै ओकरो भविष्यके सोचऽ पड़तै ने ओकरा बात अहाँ नीके बात- अखनिए से हाथ खुगि जेतै तऽ समटल जेतै अहाँ ठीक बात कहै छी राम खेलन बुझलियै ने हमरा बैंक बैलेंस करनाइ बहुत जरूरी छै आइके समयमे कते टैलेंट छै पढ़ैमे यहाँ जे अपनो पढ़बै छियै धिया पुताके ट्यूशन पढ़बै छियै आ यहाँके अखनी तक बैंक बैलेंस 5 रुपैआ नहि छै केना जेबै अगाड़ीमे आबसँ अहाँ ठीक कहलियै राम खेलन बुझलियै आबसँ ने एहि महीना हम 15,000 बुझू हम अपन खेनाइ पिनाइमे सठा देबै 15 नहि सठेबै हमर बात राखी तऽ 10,000 तऽ लिअ 10,000 बुझलियै आ 10,000 सके कते तब कते बचि गेलै 20,000। 20,000 एतऽ 20,000 बैठल बैंक छै एतऽ बैठल छै इएह सब करै लए रहि गेलऽ कथी भेलै भैया तू 4-5 दिन से गेलियै स्कूल वएह बात करी ओकरा इएह हम समझा रहल छी भाईजी बुझलियै हमरा सर्टिफिकेट छलै तऽ कहली कि दऽ दे तऽ आइ सर्टिफिकेट छलौ तऽ आबैत रहियै तोरा कैंपस के मास्टर जे छै से भेटलै कहै छै फुल चौबीस नहि आबै अहाँके 4-5 दिन से हम कहै छियै शनि दिन स्कूल लागि भाईजी, अखनी तोरा भाभी के जाके तर तड़ेलियो अंधुन तू कहै छै जे हमरा गोदानबे नहि करै छै हमरे बात कहै छै से ने पढ़ल भाई लिखल लोग तेना करतै नहीं हम कहलियै कि आब राम खेलन से बातचीत एकटा कऽ लै गप कहब छी आब भाईजी? विद्यार्थी सबके नहि पढ़ेने बहिन छी रहियै अहाँके हँ यहाँ अपना बहिन खातिर कते समय दै छी समये नहि कहियो ने कहलियै, साफे नहि दै दूटा छै चारिटा रुपैआ सुन। दए कऽ तऽ यहाँ एकरा बिगाड़ि देलियै हँ से एना नहि होइ छै सुन 2टा 4टा बहिन रहै छै ने ककरो तऽ ओकरा रे ई एना ओ एना एकटा छै कहलियै पढ़ेबै डॉक्टर इंजीनियर कलेक्टर बनेबै से ध्यान एकरा दै तब अनेक ने। सपना देख लेलियै सपना नहि केना नहि देखबै पैसा एक टका मांगैया 5 टका दै छियै सबसँ बड़का खराबी यहाँ मे यऽ की करबै हमरा दुलार साथ साथ पढ़ै छै हमहूँ ने जानै छियै कते कष्ट कए रहल छै ई लेकिन पैसाके पैसा नहि बुझै छै कथी लए अखनिए कहलियै तऽ कहलकै भैया भौजी छै भैया भौजी कते दिना रहतै ससुरा जेतै ने काल्हि बियाह हेतै ने भविष्यमे की लिखल छै कोनो जरूरी छै जे कलेक्टरसँ बियाह हेतै नहि हेतै तऽ अपना तऽ कलेक्टर बनि सकै छै ने। अपना बनि सकतै पढ़तै स्कूले छोड़ि देने छै कए दिना वएह हमरा टेंशन भए गेलै नहि से मास्टर बात नहि छै राम खेलन बुझू ने बात कहलै कि आब गाम सबमे जाइ छै बुल बालि कऽ जकरा जकरा पैसा बाँकी छै लऽ लै छै काल्हि से फेर कॉलेज जाय लगबै से बात कॉलेज छै नहि छोड़ू पढ़ाइ लिखाइ दुनियामे सबसँ बड़का चीज छियै अमूल चीज छियै वएह सब चीज जायत यऽ विद्या चल कोइ चल नहि आबो लए टाइम से चल पहुंचाइयो देबो तोरा तऽ तू उठा लेबै पैसा ओहि सबसँ हम लए लेबै चल तोरा काम पड़ै छौ तऽ हमरा के नहि कहै छी ओहि मोगी ले हेतौ तोरा हेतै, हेतै, लए आनबै, चल, आठ चल। हजार टका आइ दिनसँ मोबाइल एकोटा नहि चोरबै सेहो गप हम कहि दै छी होतै राम खेलन जा आ बचत दिसन जा ओहो। बैंक बैलेंस ठीक कहै सही होतै नहि नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दशरथ ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै नमस्कार नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।